नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। नेपाल में रवि दिन थप 1089 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 5170 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 976,801 एंटीजन परीक्षण के क्रम में 113 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या बढ़ि कऽ 8,54,321 पहुँचल अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में 20 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण मृत्यु भेल सबके संख्या 10,838 रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना थप 1534 गोटे संक्रमित कोरोना संक्रमण से नीक भेल अछि। अखन धरि नेपाल में 7,27,185 गोटे संक्रमित कोरोना संक्रमण से नीक भेल छनि। अखन 31,248 सक्रिय संक्रमित आइसोलेशन आ 266 गोटे क्वारेंटाइन में रहल छनि। अखन धरि नेपाल में 39,58,112 टा पीसीआर परीक्षण आ 4,87,444 टा एंटीजन परीक्षण कयल गेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। जयनगर जनकपुर रेल संचालन के लेल नियुक्त कयल गेल कर्मचारी के नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड हटौने अछि। रेल संचालन निश्चित नहीं भेलो पर रेलवे कंपनी के तत्कालीन प्रबंधक संचालक गुरु भट्टराई जेलादारी में संयुक्त कर्मचारी नियुक्त केने छलनि। अपने पद से हटऽ लागल समय ओ जल्दी जल्दी में नियुक्त केने कर्मचारी के नवनियुक्त प्रबंधक संचालक निरंजन कुमार झा हटौने छनि। प्रबंध संचालक झा जेलादारी के 151 गोटे कर्मचारी के हटेने बुझ में आयल तो ओ जेलादारी काज में खटाव कहल गेल व्यक्ति सबके अपन मनोमानी हिसाब से हाजिर नहीं कऽ सूचना जारी कयल गेल अछि। रेल संचालन नहीं भेल अवस्था में तत्कालीन व्यवस्थापन जेलादारी में नियुक्त केने व्यक्ति सबके अपन खुशी हाजिरी करौने बुझ में आयल सूचना में उल्लेख रहल अछि। त काज में नहीं खटाका हाजिरी केने आधार में जेला रकम भुगतानी कर कानून नहीं मिलला से हाजिरी नहीं कर कर्मचारी के सचेत कराओल गेल अछि। सूचना के उल्लंघन कऽ कऽ कोई गोटे हाजिरी केलनि तऽ एहि के जिम्मेवार नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड नहीं लेब ब्यौरा समेत जानकारी कराओल जाइत अछि। प्रबंधक संचालक झा द्वारा जारी सूचना में उल्लेख कयल गेल अछि। केपी शर्मा ओली नेतृत्व के सरकार रेलवे कंपनी के प्रबंधक संचालन में भट्टराई के नियुक्त केने छलनि। रेल संचालन में नहीं रहलाक बादो रकम उठाकर कर्मचारी भर्ना केने में अधिक रकम भ्रष्टाचार कयल गेल तत्कालीन प्रबंधक संचालक भट्टराई ऊपर आरोप लगौने छनि। जेलादारी में नियुक्त पेने कर्मचारी काज नहीं कऽ कऽ जेला पाब नहीं सकैत अछि, मुदा भट्टराई अधिक कर्मचारी सबके बैसाए क तलब खुएने स्रोत के दावी सेहो अछि। भट्टराई के शेर बहादुर देउवा नेतृत्व के सरकार हटा कऽ प्रबंधक संचालक में झा के नियुक्ति केने बाद ओ तत्काले बैस कऽ तलब खाइत आयल जेलादारी कर्मचारी सबके हटौने छनि। ओ रेल चलन निश्चित भेलाक बाद मात्रै लोक सेवा अनुमति लऽ कऽ मात्र कर्मचारी भर्ना कर बतौलनि। प्रदेश 2 में नेकपा एमाले के थप 2 गोटे प्रदेश सांसद माधव कुमार नेपाल नेतृत्व के नवगठित नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी में प्रवेश केने अछि। एमाले दिस रहब कहैत आयल दल के प्रमुख सचेतक सुंदर बहादुर विश्वकर्मा आ प्रदेश सांसद रीता गुरुङ रवि दिन एकीकृत समाजवादी में शनाखत करौने छनि। जनकपुर धाम स्थित प्रदेश निर्वाचन कार्यालय में पहुँच कऽ दुनू गोटे एकीकृत समाजवादी में शनाखत केने संगे एमाले से मजबूत समाजवादी भेल अछि। 21 गोटे सांसद प्रदेश सांसद रहल एमाले में आब मात्र 8 गोटे सांसद बाकी रहल छनि। एमाले के 13 गोटे प्रदेश सांसद एकीकृत समाजवादी में शनाखत कराबि चुकल छनि तऽ प्रदेश सांसद सब शत्रुघ्न महतो, मंजू यादव, चंद्रसेन प्रसाद श्रीवास्तव, नागेंद्र यादव, गोविंद न्यौपाने, बेची लुंगेरी, रविंद्र बैठा, हसीमा खातून, अशोक यादव, प्रमोद यादव आ दिल्ली उप्रेती शनाखत करौने छनि। गृहमंत्री बालकृष्ण खांगले कमला नदी के बाढ़ि से भेल क्षति के निरीक्षण केने छनि। धनुषा, उदयपुर, सुनसरी आ सिंधुपाल चौक जिला में विभिन्न नदी सब भेल क्षति आ एहि में पड़ल प्रभाव के विषय में उच्च स्तरीय समिति सहित स्थलगत रूप में निरीक्षण कयल गेल अछि। हेलीकॉप्टर से धनुषा आयल गृह मंत्री खांग सहित के टोली धनुषा आ सिरहा के सीमा होइत बहवला कमला नदी के समेत निरीक्षण केने छलनि। ओ एहि बेर सूर्य में बाढ़ि अयला से निके बेसी क्षति भेल जिकिर करैत एहि के समाधान करऽ लेल की योजना बनाबऽ सकैत अछि उद्देश्य से उच्च स्तरीय स्थलगत अनुगमन समिति निरीक्षण करऽ आयल बतौने छनि। ओ निरीक्षण के क्रम में वास्तविक अवस्था तथा जनता के राय सहित सुझाव संकलन केने जानकारी देलनि त कमला नदी में आयल बाढ़ि से तटबंध कटान केने बाद ओहि क्षेत्र में जोखिम बढ़ल अछि। गृहमंत्री खांगले कमला नदी के संवेदनशीलता के दृष्टिगत क कर सरकार के कमला नदी नियंत्रण आयोजना के कार्यालय खड़ा केने बतौलनि। धनसा तथा सिरहा जिला के जोगाव आयोजना के थप सबल बनाव कमला नदी के दीर्घकालीन एवं प्रभावकारी नियंत्रण होब हुनकर कहब अछि। उच्च स्तरीय अनुगमन समिति में राष्ट्रीय योजना आयोग के उपाध्यक्ष डॉक्टर विश्व पौडेल, पूर्व मंत्री मोहन बहादुर बस्नेत, गृह मंत्रालय के सचिव टेक नारायण पांडे, राष्ट्रीय विपद व्यवस्थापन प्राधिकरण के सीओ अनिल पोखरेल सहित के विभिन्न निकाय अधिकारी सबके सहभागिता देखल गेल छल। नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी 6टा प्रदेश में इंचार्ज तोकने अछि। एकीकृत समाजवादी पार्टी जारी केने अंतर पार्टी निर्देशन में प्रदेश इंचार्ज तोकने उल्लेख कयल गेल अछि। एकीकृत समाजवादी पार्टी प्रदेश 1 में घनेन्द्र बस्नेत, प्रदेश 2 में धर्मनाथ साह, बागमती में केदार नेउपाने, गंडकी में केशव बहाल श्रेष्ठ, लुम्बिनी में भागवत विश्ववासी आ कर्णाली प्रदेश में प्रकाश ज्वाला के प्रदेश इंचार्ज में नियुक्त केने छनि। सुदूर पश्चिम में इंचार्ज तोक अखन बाकी रहल अछि। तहिना एकीकृत समाजवादी पार्टी विश्वनाथ प्याकुरेले के उपत्यका विशेष प्रदेश इंचार्ज तोकल गेल अछि। जनसंपर्क विशेष प्रदेश इंचार्ज में विजय गुरुंग के जिम्मेवारी देल गेल अछि त पार्टी किछु विभाग में समेत प्रमुख तोकने अछि। जगन्नाथ खतिवड़ा प्रचार विभाग प्रमुख बनल छनि त प्रवास इंचार्ज श्रीवास्तव शाह बनल छनि। नेपाल विद्युत प्राधिकरण के कार्यकारी निर्देशन में कुलमान घिसिंग के कयल गेल नियुक्ति खारिज के मांग करैत दायर कयल गेल रिट प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा के इजलास में रहल अछि। आईपीसी तोकल गेल क्रम में उक्त रिट जबरा अपने इजलास में रखने छनि त निवर्तमान कार्यकारी निर्देशक हितेंद्र देव शाह के नियुक्ति बदर के मांग करैत साउन 32 गते सर्वोच्च अदालत में रिट दायर करौने छलनि। रिट में शाह के अपना के गैरकानूनी रूप में प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक पद से हटाओल गेल दावी करैत एहि के बदर क अपना के यथावत राख मांग केने छनि। रिट में प्रधान न्यायाधीश तथा मंत्रिपरिषद कार्यालय, ऊर्जा मंत्रालय, ऊर्जा मंत्री, नेपाल विद्युत प्राधिकरण के संचालक समिति आ कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिंग के विपक्षी बनाओल गेल अछि। प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा अमेरिकी मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशन एमसीसी संघ के समझौता अनुमोदन कर लेल चाँख बढ़ा रहल समय विप्लव नेतृत्व के नेपाल कम्युनिस्ट पार्टी सहित के 22 दलीय गठन विरोध के कार्यक्रम कर लागल अछि। 22 दलीय संगठन आइ विज्ञप्ति जारी करैत एमसीसी विरुद्ध एक ढिक्का होबऽ आह्वान केने छनि त निरंतर के विरोध के कारण अखन धरि एमसीसी सांसद सँ पारित होबऽ नहि सकल आ एहि के खारेजे कराबऽ में ओ सब जोर देने छनि। एमसीसी पारित कर लेल दबाव सृजना कर परियोजना के उपाध्यक्ष लगायत के पदाधिकारी नेपाल भ्रमण में आबऽ लागल समय ओ सब विरोध जनाबऽ लागल छनि। संगठन एहि क्रम में विरोध प्रदर्शन सब में सबके आयोजना करब बतौने अछि। विरोध प्रदर्शन के ठोस कार्यक्रम जल्दी सार्वजनिक कयल जेबाक संगठन के दिस सँ सीपी गुजरेल जारी केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। कार्यगत एकता में सम्मिलित 22 राजनीतिक संगठन सब मध्य नेकपा मसाल, नेकपा क्रांतिकारी माओवादी, नेकपा माले, नेपाल कम्युनिस्ट पार्टी, राष्ट्रिय जनमोर्चा, देशभक्त जन गणतांत्रिक मोर्चा नेपाल, नेपाल कम्युनिस्ट पार्टी, नेकपा माओवादी केन्द्र समाजवादी, नेकपा माओवादी मोर्चा, राष्ट्रिय जागरण मंच, जन समाजवादी पार्टी, नेकपा संयुक्त राष्ट्रिय जागरण परिषद नेपाल, वैज्ञानिक समाजवादी कम्युनिस्ट पार्टी, नेकपा बोलिएस्वेब एमसीसी खारेज अभियान, पुष्पलाल अध्ययन समाज, सर्वहार कम्युनिस्ट पार्टी माओवादी, मार्क्सवाद एकता अभियान, नेकपा मार्क्सवाद, नेकपा मार्क्सवादी पुष्पलाल आ समाजवादी राष्ट्रिय मंच तहिना नेपाल रहल अछि। सर्लाही में पेस्तोल सहित एक गोटे भारतीय युवक पकड़ायल अछि। सशस्त्र प्रहरी बल बॉर्डर पोस्ट बीओपी त्रिभुवन नगर से सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक सह कृष्ण अधिकारी के नेतृत्व में खटल गश्ती टोली शुक्र दिन पेस्तोल सहित एक युवक के हिरासत में लेने अछि। बीतल साँझ पेस्तोल सहित पकड़ायल में भारतीय नागरिक 17 वर्षक गोलू कुमार दास रहल प्रहरी जानकारी देने अछि। भारत के सीतामढ़ी जिला सोनवर्षा ग्राम पंचायत 1 रहनिहार सोरिका दास के बेटा गोलू कुमार दास के भारत से नेपाल दिस पैदल आबि रहल समय गश्ती सशस्त्र प्रहरी के टोली ब्रह्मपुरी गाउँपालिका 4 काली मंदिर से हिरासत में लेने सशस्त्र प्रहरी बल 10 नंबर गण कबिलासी के गणपति एवं सशस्त्र प्रहरी उपरीक्षक गंगाराम श्रेष्ठ जानकारी देने छनि। एक थान कटुआ पिस्तौल सहित पकड़ायल ओ ऊपर थप अनुसंधान के लेल जिला प्रहरी कार्यालय मलंगवा में बुझाओल गेल सशस्त्र प्रहरी जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। रविदिन नेपाली बाजार में सोन चांदी के दाम बढ़ल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार बीतल शुक्र दिन के तुलना में रविदिन सोना तोला में अधिकतम 600 रुपया से आ चांदी तोला के 35 रुपया से वृद्धि होकर कारोबार भ रहल अछि। एहि संगे आई बाजार में सोना प्रति तोला 91,500 रुपया में कायम भेल अछि त चांदी 1,230 रुपया में कायम भेल अछि। बीतल शुक्र दिन बाजार में सोना प्रति तोला 90,900 रुपया में आ चांदी 1,195 रुपया में कारोबार भेल छल। तहिना एम्हर आई तेजाबी सोन के दाम सेहो 600 रुपया से बढ़ि कऽ 91,000 रुपया में कायम भेल महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। तालिबान विरोधी समूह अफगानिस्तान के पंजशीर में भेल झड़प में करीब 600 तालिबान लड़ाकू सबके मारने दावी केलक अछि। तालिबान विरोधी लड़ाकू सबके मोर्चा नेशनल रेजिस्टेंस फ्रंट के प्रवक्ता फहीम दस्ती ट्वीट करैत शनिदिन करीब 600 तालिबान लड़ाकू सबके मृत्यु भेल जानकारी करौने अछि। ओ 1100 लड़ाकू मध्य के किछु के बंदी बनाओल गेल अछि तऽ किछु अपने आत्मसमर्पण केने जानकारी देलनि। एहिसँ पहिने तालिबान पंजशीर प्रांत के किछु जिला सबके नियंत्रण में लेने जानकारी देने छल। पंजशीर उपत्यका में भऽ रहल भीषण लड़ाई में अपने मजबूत रहल दुनू पक्ष के दावी अछि। एहिके स्वतंत्रता पुष्टि होबऽ एखन नहि सकल बीबीसी जानकारी देलक अछि। पंजशीर अफगानिस्तान के छोट प्रांत मध्य एक रहल अछि तऽ ई प्रांत तालिबान कब्जा करऽ एखनो बाकी रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।